जनसा। हाँ। बड़ भाग वाला होत जे जकरा जरे तोर बियाह होत। हाँ। तोरा जरे बात करे हमरा निमन लगे है के। निमन लगी छ। हमरो तोरा जोरे मजाक करे ने बड नीक लगैत रहे। हाँ। हाँ। ये बात ए ये नानी कर खाली नहीं जनसा। दीदी ए कथी करै छथिन ये? एकर दिमाग नहीं हन हिनका है। जमाय छी तऽ जमाय जकाँ काम करब के ना बैठ कऽ खाली रहब धिया पुता लगमे बैठल काम है घरमे लागल कपार के छोट आदमी कोन ढंग के है मरती वाला की जान गेलै हमरा बेटी के कपार ने सटल रहे बताइ चल पोती चल, चॉकलेट से ससुरारि में ना मारी हमरा। ए जा कथी भेल ग? कथी भेला? अहाँके माय तऽ 2 लाख मारलक हमरा, हम नहि रहबै जे। बेटा जकाँ मानी हब ने, मारि देलकी तऽ कथी भऽ गेलै? नीक बात कहत नहि तऽ मुँह से कहती तऽ लात लऽ के मारतै। लाते लऽ के मारि देलकी तऽ कथी भऽ गेलै? तऽ ओकरो सोच जे रही है किया ने गेलियै। अच्छा कोई बात नहीं, बेटा जी के मानी। हाँ उठबा ना, उठा दियो। सुन बुढ़िया देखती तो कौन बेसी दुलार करी ना। हाँ बड मानी हो। बाप रे आइए दिमाग नहीं है यहाँ के यो मेहमान। आय दिमाग नहीं, दिमाग नहीं है। केला मारै छी भौजी? कोदार लगा कले बारी तामला तो तो रंग रलिया मन में है। चुपचाप कोदार लगा बेसी एकरा चढ़ भी चढ़ गेल तो बात करे। सब जेन तेनी जेनी से अभी तेनी से मारबे करी हमरा। ए कथी? आब हम एनी रहबे। कथी भेलिए? जेनी से अभी तेनी से आदमी मारबे करी, हम कथी छियै? देखियो अहाँ के जमाई मानतियै तऽ मारतियै, अहाँ के बेटा मानी हो ताहि दुआरे मारि बैठे हो। हाँ तो सब दिन एना मारती तो हम मरे जाएब। देखियो अहाँ के बेटा मानी हो, अहाँ पर हक जमाबे हो ताहि दुआरे मारी हो, बाते नहीं बुझे है। मतलब हमर बाबू माई सब कहियो एक थप्पड़ नहीं मारने हमरा, तो ओकर बेटा नहीं छलै हम। बाप रे आ मारे देलकै तऽ की भऽ गेलै? भऽ गेलै। कोदारि कतऽ है? जाइ छी हम खेती। पहिने धऽ दा ना एहिके मुड़ी बबे के लियो। हटा छोड़ा छोड़ा ना। हाँ यहने काम करबै तऽ कुछ कहत। अथी जीजा में पावर है। ले पति ले कुछ खाए के होतो तऽ कहिहे हमरा। हाँ खेल के ही अथी दै छियै खियाबै छियै बच्चा के, हमरे लगमे रहै। कहलिए कथी बने खाना? कथी बनैतै? घर ने आलू हेबे करे, आलू के चटनी बनाबऽ दालि भात बनाबऽ खेनाइ। मेहमान है केना चटनी खा? देखी तऽ फेन कथी बजै छियै यै? मेहमान जे समझतियै तऽ मेहमान एक दिन 2 दिन के लागी रहै है आ सब दिन रहतै तऽ अपन बेटा मान्य छियै तै ने दूगो बात कहि दै छियै। सेहो बात है, हम सब कुछो खा लै छियै। कुछो खा ले, हमर मेहमान बड़ चिकन है, कुछो खा ले। अच्छा ठीक है तऽ वएह बना लै छियै। जाउ बना। तेल दऽ दै छियै, बना लै छियै, एकरा खिया दियौ। आ जते भैंस के दूध है सब उठाना वाला के दियौ। हाँ उठाना वाला मेहमान के पठा दे दिए ला। हाँ मेहमान के हाँ अबै है बारी टाइम कतऽ दऽ देबै ना। ले बढ़िया से खो, हमरा घर में आइ तऽ कोनो चीज के कमी थोड़बे है। देखो सार के बहुत दिन भऽ गेल छल ससुरारि गेला, आब जाइ छियै 4-5 दिन ससुरारि में बैठबै आ मजा से खेबै, मांस मछली मंगेबै, कहबै निमन से फ्राई करू लऽ कऽ देतै तब खेबै आराम से। भाई तऽ घर तऽ ई सब तऽ खाइ ला नहि दे, ससुराइरे जाइ छी तऽ खाइ ला दे। आ सरोजनी तऽ हमर है ने पट्ठा पहलवान है भाई, बड़ मजबूत छै, ओकरा कतबो कहि देली तैयो देखो बुरा माले। देखी तोरा पोती गई दैया गई यहाँ एलियै या या। हाँ वह देखी नहीं आबू चल जाओ। नहीं नहीं कैला नहीं, या बैठू ना बैठू ना पोती के जा मम्मी के कहि घर कोई नहीं है। होय छी तऽ बजाबू ना। एगो बोरा ला, बोरा बोरा कुर्सी नहीं है। कुर्सी कथी करब? हमरा घर में कुर्सी के नहीं होत, धिया पुता के घर है बुरका दे। रुको ना गोर लागे छी। हां ई पकड़ा ई नहीं छोरा जरा पकड़ ना पीयूषा ल। भाई छोरा कहै छै पकड़ा तऽ एगो एगो निकाले है। पकड़ यो छोरे है ना ई पूरा निकाल ना। कहू ना पूरा निकालला तऽ ई निकाल ऊ निकाल कहै छी अहूँ ना बाबू। बैठ बैठू भैया। आ यहाँ के मतार बाप संस्कार नहीं देला, हमर ननैदो ने सिखेला कथी। आय एली है जेठ भौजाइ छी, जेठ सरहोजनी छी तऽ कनिक गोरो लागि गेलै सेहो ने सिखेलक। गोर लागऽ पड़तै? तऽ गोर नहि लागऽ पड़तै? खुश रहू। ये रही तो घर वाली के गोर केना नहि लगै? घर घर वाली के गोर लगनाइ कोन? आ देखिए वहाँ कते दिन पहिले हमर पोती एतेटा के भऽ गेलै। तऽ कन्या कथी मुँह तकै छ? चाह चाह बनाबऽ न। चाह हमरा सबके घर में की है? चाह सब गैस के किया पीबै बीमारी बा? है। एते रौदा ने जेतै चाय। नहीं, तऽ हम सबके गैस ठीक नहीं है। हाँ के चाय पी देखियो गरम में गरम चीज खराबी कर। हाँ। ताहि दुआरे चाय छियै बंदे कऽ देल, हमरा घर में चाये नहि चलै। अहाँ सब बंद कर दै छी ने, हमर तऽ चले है चाय। तऽ आब के जतै गैस पजार ला गर्मी में कनिया के बड़े हमरा बड़ा दिक्कत होइत रहे। हाँ बैठू ना, आरो कहू ना केना है हमर ननैद के हाल चाल? सबके ठीक छै। ठीक है ना? हाँ तऽ एक गिलास ठंडो पानी के मंगाओ। दूर जो ठंडा पानी अबैया कल है आ पी आयब तऽ कथी भऽ जाय? हाँ यहाँ लागो न करै दू। आइ हो पीसा दू हैंडल मारब तऽ अपने हाँ आबि जाइ, जाउ ना ओहिया पी ले। अपने पानि लऽ लेबै तऽ हम एलियै कैले आइए ने, ऐसे बढ़िआँ घर ही छलियै। सुनू ना। हाँ कहू ना। नाश्तो के व्यवस्था नहीं है। गै दैया गै घर से भूखले प्यासले अबै है लोक मर में जमानी, कोन ढंग के नंदोसी छी अहाँ? ये काल के मुंह नहीं मार के आयल छियै कनिया आँय? हम सब जे कतऽ छी ने काल के मुँह नहि मारै छी। ए वएह गलती करै छी, वएह गलती तऽ होटल छलैया ओहिया नाश्ता लऽ कऽ सनेस नहि लऽ कऽ एलियै हमर पोती लागी। सनेस झोरा मे है की? या कनिका पोती के दै। चल जो चल जो बाबा लऽ कऽ एलै हमरा पोती ला सनेस। यार सब कहू ना केना है, बहुते दिन पाइए देलियै टाइम देलखिन। जाकऽ दूध बेच आबथिन ग ना। आइए खानो नहीं खाबै घर में, घर में जे दूध है आ कहली चाय बना देला त कहै छी चाय कोई नहीं पिए है। कोन ढंग के हम दोषी छी कि कथी छियै? हां चाय पीते मनुख जाथ ना जाथ ना। बेटी कहाँ बा? बेटी होते घरे न जा। एगो बात बुझलिए? हां सुनू के अहाँ मत पहिले से चेंज भ गेली। चेंज कथी ला? ओ भैया बूढ़ वृद्धा भेली, अब धिया पुता जवान भेलै, नहीं तऽ नतिन वाला भेली, तऽ देह मोटा गेलै, मुँह फूलि गेलै, तऽ चेंज नहीं हो भाई। पहिले जे ऑर्डर कर छल से हाजिर भए छलै, आब तऽ कथू नहि। जा जमिया कुछ अहाँ जनै छी कते नीक लगै छी, आ बूढ़ो बूढ़ अहाँके गाल निमन भऽ गेल। अहू तऽ कते त्राख लगै छी। तो सर धुआ कर के ओहने ओहने बात कैला बजै छी। जाउ ने ओतऽ से होटल से समोसा कीन लेब आ हमरो देब। आब सरहोजनी छी या के गो तऽ देब तब ने खबै। कि हमरे चुना लगेते। जाउ लेने आइए। आइ खानो लागू ने। कते भूखल आयल छियै, ओते खाय पीबै वाला पेट पीटते जे एलियै से घर में ढौआ। हे भाई के तभी तऽ शांति से अबै छियै, खाउला नहि है घर में। देत ना यै, बैठू ना, अखनी दालि भात आलू चटनी जाइ छियै कहला जल्दी जल्दी पन बना देते, ओते बैठू। हे कनिया दालि भात आलू चटनी बना दह जल्दी से। एकरा घर के तऽ अलगे रामलीला चालू है। हे जल्दी करू, भूख लागल है। देखे गए घर ने बैठा कथी करै छै यै? आँय जाउ ने खेत पर जल्दी से। खेत से अयबे कैलियै अभी तक। जमा है कि कथी है? खेत से काम कऽ गइबे केलियै चट्टे पठलियै। आँय पिसा हाँ चलू ने खेत सब चीज। अभी केना खेत जेबै? खेबै खाना तकर बाद ने कतौ जेबै। हम खाने खाइ आयल छलियै, खाना नहि बनल है। बड़ी कस के भूख लागल तऽ भूखे में भूखे पेट में चूहा कूदैया। चलू ने ओने से घूमि के अबै छी। अबै छी। अभी नहीं बनल खाना? नहीं बनल, कई बेर कहि दियौ अहाँके। ठीक है चलो। अपने भूखे हम सर पटाइ छी। मेजबा हाँ आब की भेलै? टीचर वाला कह देबै पीसा है दुनू गोरा मिल के कर लेब। कहबै आब करतै तब। जाउ निकलू जल्दी से, चटनी गुड़ि दह है पीसा के मन खराब। हाँ बौआ हाँ घर के आदमी सब की करतै? देखो भाई चाहो लागी पुछलक ने, पानि लागी पुछलक ने, खाना अभी तक ला भेलै, भूखे तऽ पेट दुखाइ है। बेसी पैसा हम कहै छी एहि घर के इहे शिक्षा है। अहाँ तऽ पुराना जमाई छी, हम तऽ नया जमाई। हमरा तऽ दिन राति पीटी हवा पीटे है, ए लाते लग के हाथे लग के मुक्के लग के पीटी है। घर के सब काम करबाबी हमरा से। सभे काम के मतलब अहीं करै छी? हाँ। आ उ सब नहीं करे है? हाँ कोनो इज्जत नहीं, कहलक बड़ दुलार कर छी, बड़ माया छी। हम बाहु हम जे पहिले आबै छलियै यार, हम बड़ सेवा सत्कार करै छलै। उ आब नहीं रहि गेल है। हमरा तऽ मन करे रह के नहीं। हमरा तऽ भूख लागल बड़ी कस के। अभी तक कथी कहल कि मालूम हवा? कथी? हैं हमरा कथी कहै छलियै? जाओ नजमान आ पीयूषो से कभी दू चारि छौ चलवा दिए। भाग भाई के ओकरा खेत में हम काम करे आयल छियै। आब कहू तऽ हम अहाँ से केना काम करबी कहू तऽ? ई ई बर्दाश्त अहाँ कर सकै छी, हम नहि ई बर्दाश्त नहीं कर सकै छी हम। आब हम बहुत अति भऽ गेलै, आब हम नहीं रहबै घर में। चलू घर जाइ छी। हैं जाइ छी खाइ लए जेबै, भूखे पेट दुखाई। जाइ छी कभी मुँह तू चलबे तऽ चल, नहीं तऽ अकेले हम। हाँ माय बनि गेल है, आउ ने जल्दी से। चलू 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 लागल है बड़ी पेट के। आउ पीसे जा। यार ना कते टाइम लगा देलियै। चलि एलियै, भूख बड़ी कस के लागलै। खाना लगा ली खाना। या बैठू ना, बैठू ना, बैठू मेजबा। हाँ पानी लगा गा यंसा यंसा 12 बजे के पानी लगा सुनू ना कहू ना दालि भात बनि गेलै धर फराका बनेलकै या कथी कहै छी कनि एक लोटा पानी दही ना ले ले आब, ले ले आब। हाँ आ कथी कहै हे आलूके चटनी ने गुड़ि देने छलियै हम ही आ नून आ कनिका फोरन देबऽ लए कहलियै पति कहै तऽ मम्मीके दऽ देतै बात भाई के तभी से थोड़ा ने जाने छियै नूनो ने जाने छियै आँय? कतऽ छमर छमर करै छियै अहाँ। अहाँ के घर में कते बजे खाना बने है हमरा घरे जखनी भूख लागि जाइ है तखनी बना ए जखनी भूख लगे तखनी हम मेजबान के कहबे कोई पूछे छै का तू खेब कि नहीं ए, खेब कोन मेजबान हम मेजबान नहि मानै छियै हम बेटा मानै छियै अपन आदमी मानै छियै नहि तऽ लोक तरुआ बघरुआ कते दिना बनौतै भऽ गेलै। ओकरा कत भऽ गेलै आब हम बेटा नहीं बनाबऽ के है। बेटा मानै छियै अपना मन दिल से मानै बेटा मानै छी अहाँ हैं नौकर मानै छी हमरा है कोन ढंग के आदमी छी अहाँ यै कथी अहाँ के ओतऽ ए, दिना चप्पल पोसली धरि आ जा, ए, पालली चप्पल धरि आ। जा। बहुत बर्दाश्त कर ली हम लाज ए, घर में एक मिनट नहीं बेटी रहनी हम। ए, घर गया या बेटी कथी भेलै गन्या जमान हमरा डोटैया गाय माय गे यहाँ के ओते हम हिम्मत आय हमर दुलरी माय के डांटे छियै है कथी भेल अहाँके गे माय गे तोरा वजह तोरा वजह से हमारे ससुराल में रह लगलिया आज ते हम बेइज्जती सही कर रहल छली बुझल ने मौगी तो एक नंबर के हरामी है गुंडी मौगी है अच्छा ए पीसा जाओ पीसा एना जे झगड़ा करै छियै आ खाना बिना खायल गेली हमर चटनी बर्बाद भेल तऽ सीधा पीसा के चीर दे बिच्चे बिच्चे हे तू अपना खाना के जा पूजा करिए हम त नहीं खेबै आप जाइ छै अपना घरे के नहि खाए कनिका देखै छियै हम नहीं खेबै कथी करबै ई अत्याचार हमर फेकाइत ओहि ने हाँ खा। कते टाइम भेलै देखी तो सबसे बड़का कोन फुक्का ई है हमर जमाइ छल सोझ साझ ओकरा कान पढ़ा देलकै ओहि मुँह लागल हमरा उठल सही बात कहल किया हम घर में नहि रहऽ देबै कोन आदमी है गे माय गे ए सुन हमर सामान के निकल ए कैला कैला कहिया हम दू हमारा घर जाता है मेहमान अहाँ एहि घर के बेटा छी पुत्र सुपुत्र गोर लगै छी हम बहुते बेटा बन गेलियै ए हाँ तऽ कथी बेटी बनब नहीं हम ससुराल में नहीं रहबै जाइ छी घर आब जाइ छी हां तो नहीं करब बेकार तऽ जाउ हम मसला जाइ छी सुनू ए कनिया आलू चटनी के कुत्ता के दऽ दिअ छोड़ि दऽ जा। हमे जाओ ना कुत्ता के तू बिलाई के तू चाके चलो तू हम वैसे लड़ा दड़ा नहीं है भाई के खाना लगे कोई पूछलिए चाय लगे पूछलिए पानी लगे पूछलिए बैठुला पूछलिए देखिए जमाइ हमर तऽ बेटा जकाँ करैया आइ नन्दोसी अयला चाय पूछा वाला मारब और गुड़काइब नहीं जाउ ओ भाई के हमरा घर ते जाय छले त कथी कथी मंगबै छले ऑर्डर ऑर्डर करै छले रो भाई के अहाँ कैला देलियै हैं हम सब देखू कुटुम्ब के अपन आदमी बुझै छी गोर लागै छी गोर लागे चाय खावे झूठे का नाटक करे रो भाई के अथी नहीं देबै गोर लगाय कथी के गोर लगाए गोर लगाय है गोर लगाय दियौ कोन गोर लगाए खाना खेबे नहीं केली खाना गोर लगाए दू हम नहीं देख के है सामान लाना है कोन सामान कोन ढंग के आदमी छियै अहाँ मेहमान वो पीयूषा के दिमाग हाफ माइंड है हाँ ओकरा दिमाग नहीं चले है हाँ हाँ ताहि दुआरे वो कम बुझे है बुद्धि माये कम यहाँ हाँ, मुर्गी के कम आ ओकरे में मेहमान पड़ के जाए लागी आए हाँ, आलू के चटनी के चटनी आ तरुआ बना दे तरुआ जाओ तब अहीं खा एगो अहीं खा देखता हमर मतारा भौजाई कते मानही केना मारे छियै यार हमरा हाथ नहीं लगाओ मैं बस भऽ पुलिस गेलै। के फोन करू ऐ। मैं पुलिस के फोन करू तू ना अये रहबे बाप मतार ल कि घर वाला ल बोल कत रहबे तू बाप मतार ले कह दे कतऽ रहबे बेटी बाप मतार ले कह दे बाप मतारी ल रहब ले अये रह तू आ कहियो जिंदगी में टफे नहीं आ यहाँ चलि जेबै जाबे जा गे माय गे तऽ हम ओहि लए कथी करबै हम लाम बन गेल रह जो जो है रुको बियाह जी जा, भेल है जा ने। संगे लऽ कऽ जइयो हमरा बेटी के कुछो गलती करतौ तो तो हमरा फोन कर एके फोन है तोरा घर पर जेबो नचली नच लगा के हम चलि आ आयब ना हाँ, जा। जते हम भोगले छी ना ओते हो के दशा हो तोरा कथी भोगली अपन जान कहे माफ कर अये मानी ना हो सब नौकर बना के जो सामान लागे तो जी जा नहीं जाना ए राखू जी जा कहाँ के ये रे लाते मारी है हर केना देखी तऽ बेटा समझलिया कनि डैके माये। देलियै तऽ की हो माउस आनि दे ना मुर्गा हम बेटा तो बनली अहाँ बताए कहाँ बनली हम तऽ बनले छी माता ए लागत मौसला तऽ रहि नहीं खेबै जेतै। आँख हाँ, रह रहि जाओ अइ खा। हमर मतार कते मानही अहाँके कहियो मांस भात देखी ना, खिया बीमार देब रह तोही रह हम चल चल नहीं आई हम जेबै चलू चलि गेली चलि गेली माये आँय अब काम के करतो चिंता नहीं करो ना 4 दिन के बाद कनि कनि का फोन करबे बेटी के फेर जमाई के लऽ कऽ चलि एना जेबै। करू ना आँय अंसा के बियाह करा दियौ ना हाँ, सही बात करू तऽ हम अपना भाई के फोन करै गाँव छी के गवार सब बियाह करे केहनो लड़का भेटतै कनिया केहनो लड़का भेटतै नांगर चल नून अंधा बहिरा केहनो रहू गे ढलोलबी नांगर रहतो तऽ काम के करता जा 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 अनपढ़ गवार ठीक है तैयारी करू, शादी होय वाला है। चल गे बेटी चल। हम नहीं बियाह कर।